नमस्ते डॉक्टर मैम। नमस्ते रामलाल जी, अहाँ छै? नहि, भाईजी छै हमर। चलू, बोलाउ। आबू। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार। कोना गेली रे? हाँ भैया, एते छै मैडम। कने नीक से देख देबै। बहुते पूरा हल्ला कर दै छै राति राति के उठि उठि कऽ। लागैत छै नॉर्मले जकाँ। कहाँ नॉर्मल लागै छै? राति के तऽ पूरा अथी चिचियाइत रहै छै, भोर के, दुपहर के, जखनी तखनी। कहाँ निकलै? चलू, की बताउ। कहै की छ सब होइए? की सब होइए, कहू। तऽ की सब होइ छै से वही खातिर 500 टका लेलियै। की सब होइ छै? केना बाजै छै? केना बाजै छै? डॉक्टर छी तू आ कहबो हमरा की सब होइ छै? अहाँके बात होइए कहाँ? की सब से कहबै तब ने हम बुझबै। 500 टका तऽ लेलियै फी, हमर फीए छै 500 टका। हँ, तऽ फी छियै तऽ डॉक्टर छी तऽ अहाँ कहियौ ने हमरा की सब होइ छै। जुलुम कोन डॉक्टर लानी रे? भैया, ई दो एमबीबीएस पूरा छह सात टा अहाँके दिन होइए पर छै। कथी से अहाँ कहू ने, अहाँके कोन समस्या यऽ, तब ने ओकर हम औषधि लिखबै, दवा लिखबै। समस्या पहिलुकवा हमरा डॉक्टर साहब देखियौ, खाना जे खाइ छियै दोखरे निकलि जाइ छै। जेना मिल मे चक्की पीसै छै आ बढ़िया से नहि कसना रहै छै, दोखरे निकलि जाइ छै। तहिना खाना हमरा दोखरे निकलि जाइ छै। चलू, ओकर दवा छै, दवा लिख देबै भाइ। खाना जे खाइ छियै, अथी ना, खाना जे नहि खाइ छियै तऽ भूख लागि जाइ छै आ भूख लागि जाइ छै तऽ खाना खाइ छियै तऽ झड़ा लागि जाइ छै। ओ सब कहै छै, अहीं टा के नहि होइ छै। ओ नॉर्मल छै, सब कहै छै। ओ हमरो होइ छै, ओ सब कहै छै, ओ नॉर्मल छै। तोरो होइ छै रे? खेबै तऽ होइ भूख छै ने। लागबे तऽ ई करतै ने। तू तू समस्या कहाँ रह दिनका वाला कोन कहि रहे उसे वाला कहाँ? खाना जे नहि खेबै तऽ भूख तऽ लागबे करतै ने आ खेबै तऽ टॉयलेट जाइए पड़तै। हँ रे। अब जा पड़ै छै ने उ घर ओहि दिनका वाला उ जे कहैत रह। हम तऽ पोखरि दिसन जाइ छी, देखै छी टॉयलेट जाय पड़तै तऽ भेलै ने एकटा खराबी। हँ, अच्छा ठीक छै। पोखरे दिशा जाइ छै तऽ गाम घरमे पोखरे दिशा जाइ छै। ठीक छै, ओ नॉर्मल छै, ओ कोनो बड़का रोग नहि छै। ओहिसँ आगाँ आगाँ की होइए से कहू। राति के डॉक्टर साहब सुतल रहै छी, सुतल रहै छी, सुतल रहै छी, आँखि ताकिते रहै छी आ 4 जब बजै छै तब नींद पड़ै छै। तऽ भरि राति जागैत हेबै, मोबाइल देखैत हेबै, ताहि दुआरे अहाँके ओना होइए। मोबाइल तोबाइल हमरा थोड़ी चला लै छै। तऽ की करतै? माल जाल घुर दुइया कए कऽ हौकैत हेबै भरि राति भैंसके, ताहि दुआरे अहाँके 4 बजे नींद पड़ै छै। चल चल जाइ डॉक्टर लग, चल चल। ए भैया, आगू डॉक्टर कतऽ से बुझै तू? एमडी करना छै। हम कहै छियै बथुआ, ई कहै छै भांग। ए, ले जाओ, ले जाओ। ए मैडम, मूर्ख छै ने, पढ़ल लिखल नहि छै मैडम, ताहि लऽ कनि एना करै ए छै। तोरा सन ए, भैया। डॉक्टर बहुते छै, मंगनी में कोनो जचबल नहीं आयल छी हम। डॉक्टर नहि, एहन डॉक्टर नहि मिलतै। हमर दिमाग खराब करे ला। देख दिन मैडम, नहि बुझै छौ ते एहिना करै छै। चलो। देख। खाओ, अरे खाओ। देखो, तोरा नीक चेक कर दे तू नीक। अहाँके होइए कथी से कहू। ई सब ओहिना बात होइ नहि छै अहाँके। हँ, एना के बाजू ने डॉक्टर साहब जी, कार कौआ जकाँ बाजै छियै। अहाँ नीकसँ हमरा बतेबै तब ने हम अहाँके ओहि प्रकारसँ हम औषधि लिखबै, अरे दवाइ लिखबै। डॉक्टर छी कि डॉक्टर नी रे? हम डॉक्टर डॉक्टर नहि नहि छियै। छियै। ए डॉक्टर, हमरा जे कहै छी डॉक्टर साहब, हमरा बियाह करे के मन होइ छै आ लड़की जे हमरा अगाड़ी में आबै छै तऽ हम बेहोशे भए जाइ छी। ई कोन बेमारी छै? लड़की आबै अगर हम तऽ बेहोश भए जाइ छै? बेहोश भए जाइ छियै आ नहि आयल रहै छै ताबत लेकिन मन खुशी रहै छै, खुशी रहै छै, खुशी रहै छै आ जहाँ एलै अगाड़ी में कि धड़ाक से हँ, तऽ अहाँके बियाह करनाइ जरूरी छै। और ठीक छै, और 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 दोसर बात कहू, ओ बात छोड़ि दियौ। बियाह करने जरूरी छै। हँ। ई सुन समस्या ली भऽ रे, एकटा कारण सुन ली। हँ, ई कारण सुनि लेलियै। तऽ तोरा कहै छौ हम इएह दिन जे तू चलू, अपने रहै छै रोग केना ने कोनो केना। बड़का भारी रोग नहि छै। रोग अहाँके शरीरमे होइए कथी से कहू। हमरा डॉक्टर साहब और की होइ छै, आगाँ लगबैत रहै छै, लगबैत रहै छै, लगबैत रहै छै, अगाड़ी के बटम लगा जाइ छै, पछाड़ी के बटम छूटि जाइ छै, पिछला बटम ताकिते रहि जाइ छै। ओ अहाँके गलती छै ने, ओ कोनो रोग छियै? नहि छियै? नहि, ओ रोग नहि छियै, ओ अहाँके गलती छै, अहाँके दिमागमे कमजोरी छै। नहि जजेबै डॉक्टर। ए भैया, तू कहै छी की सब? तू समस्या कहै त ने शॉर्ट वाला, ई शॉर्ट के देखते डॉक्टर ई। ले जाओ ओकरा। ई कतऽ से उठा कऽ आनलियै? एकटा चेक करू ने सर, मैडम, एकटा चेक करू। चेक तऽ केलियै, कोनो नॉर्मल छै सब किछु। एकटा रोग बतेलकै, ओहिसँ अगाडि एकरा की होइ छै से बतेतै। ई तऽ ई घर परिवारके बारेमे बात करै छै, ओ तऽ अहाँ सब ओकरा सिखेबै ने। हँ, सुनू, एना के बाजू ने। भात जे मुंह में दै छै चिपैत रहै छै चिपैत रहै छै चिपैत रहै छै एहि गाल तर जे भात रहै छै तऽ अपने मने एहि गाल तर चलि जाइ छै ओ आब सब के जाइ छै ओ अहीं टा के नहि होइ छै ओ सब के होइ छै अहाँ कहैयौ हाँ हमरो होइ छै देखियौ मुंह आ करियौ तऽ ले जाओ इसको ले जाओ यहाँ बेटा गोरा क्या बोल रहा है भैया यार? तू भैया की एहिठाम सँ पैसा देने चुकी ए भैया। नहीं आज जचबै लो हम पैसा पैसा सब देने सब छी पैसा ले जाओ जाँचै छै ने तू की की कहै छी भात तात एहि काल से ओहि काल कहै छी तब दिखा देलकै यार जे छै बीमारी समस्या कवन दे मैडम नहि बुझै छी कि मूर्ख छै ने पढ़ल लिखल नहि छै आँय? हम एकटा डॉक्टर छियै अहाँ अपन समस्या बतबै लेलियै कि अहाँ भात एहि गाल से एहि गाल जाइ छै से बतबै लेलियै समस्या नहीं छी ओ नहि छै कोनो समस्या ओ नॉर्मल सब कहै छै हाँ तो अब एकटा बात और डॉक्टर साहब हाँ बोलू हम जे छै से अहाँके लेट्रिन जे होइ छै तऽ पिसाबो भए जाय पिसाब होइ छै तऽ लेट्रिनो हुअ लगै छै ई के छी अहाँके ई भैयारी छियै भैयारी से पुछियौ तऽ जे अहाँके होइए से ओकरा होइ छै पुछियौ तऽ होइ छै रे भैया की सब तू बोलै छी सब गो बक बक लड़ा नहीं तऽ तऽ एहि घरेमे कहि देली तऽ हम एतियै डॉक्टर लग मङ्गनीमे 500 टका लए लेलकै ना कहली का हमरा घर में तू कहै छी ओतऽ हमरा एना होइ छै राति के नींदे नहि होइ छै ई होइ छै समस्या अहाँ सबटा हमरा लए के होइ छै नॉर्मल सबके से से समस्या लए कऽ अहाँ एलियै यऽ अहाँके पेट दुखाइए कि खुटा हाथ खुटा दुखाइए कि पेटमे कोनो लीवर कोनो कमजोरी यऽ खाइ छियै तऽ पचै नहि छै ओ भेलै रोग आँय आँखिमे आँखि दुखाइए कि मुँह दाँत दुखाइए ओ सब भेलै रोग कपार दुखाइए कि जर आबैए कि बोखार आबैए ओ सब भेलै रोग ने ई सब एतियै तऽ हम अहाँके कहने रही दुन धड़ाइ धड़ाइ का तऽ ओ सब अहाँ कोन रोगे नहि तऽ अहाँ कोन रोग लए कऽ एलियै हमरा लग रोग छै ने हर ककरो पिंजरा में जे सुगा जे रहै छै आ ओहि सुगा के जे छै से हम जे एना कतरी डॉक्टर साहब हे एना के जे कहै छी तऽ सुगो पड़ा लगै छै तऽ हमरा बोली छोड़ दे नहीं चल एकरा चल ओ भैया ई तू की सब बोली सुगा सुगी गो डॉक्टर छियै गो ले आपको तो आएगा कथी कह दिए वो सुगा के जहाँ पढ़ेबै तो सुगा नहीं पढ़ता है हाँ पंछी के तऽ पंछी पढ़ता पंछी सुगा पढ़ै छै सुगा के सीताराम कहो कहबै तऽ ओहो कहैत रहै छै सीताराम कहो वहाँ के था नहीं है केहन लोग छै यार ले जाओ ओकरा एहिठाम से ले जाओ दोसर ए! दोसर पेशेंट जेतै ले जाओ एहन एहन डॉक्टर लाइन लगल छै हॉस्पिटल के हॉस्पिटल डॉक्टर छै हमरा मौसा के बेटा डॉक्टरी पढ़े छै हमरा धाक नहि देखा तऽ जाओ ओतै जाओ अच्छा, मैडम देख दियौ ने कने की कहबै देख दियौ ने भैया देखा ले ने गो कतौ डॉक्टर डॉक्टर जेबी की डॉक्टर नहि मिलतै कतौ बात करै रहियै। हम सुनि कऽ हम अपने हम बेहोश भए जेबै नहि रुलले समस्या कही ने भैया की सब तू कहै छी सुगा सुगी कहै छी ने तब रिसाते अहाँके नहि शरीर मे कही कोन ना। रोग या और किछु होइया पेट दुखाइया हाँ है छै ना हाँ तऽ पेट दुखाइ से कहू ने तऽ हम अपना दवा लिख चलैत रहै छै डॉक्टर साहब अगाड़ी माथे चलैत रहै छै अगाड़ी माथे चलैत रहै छै अगाड़ी माथे अपने माथा फेर पछाड़ी दिसन घुमा जाइ छै लड़े के ढंग नहीं है से आ तोरा छोड़ लड़े के ढंग ए ला जाओ ला जाओ हम अच्छा, नहीं, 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 देखा ले ने भैया कोनो लूर नहि छै पढ़ा लिखा छै नहीं पकड़ू ले जाओ नहि बुझै छै मूर्ख छै बकने छै नहि बुझै छै छोड़ दियौ देख दियौ ने एक बेर देखबा जे ने भैया देखी कतऽ तू समस्या कतऽ कही ने चलाबै की घुमे तुमे छिकै छी उ कही ने जे होइत एकरा रहौ कोनो रोग नहीं है कि एकरा ई बकले लिए पेट में कथी गुड़गुड़ाइत रहै कहैत रहै छै से कही ने आइ तक हमरा इन्फेक्शन नहीं आयल रहे कि नहीं है यार साइकोलॉजी डिस्टर्ब छै हम की ह्यूमैनिटी मेन पढ़ना छै ह्यूमैनिटी पावर पढ़ना छै डॉक्टर उ सब नहीं पढ़े छै त कथी पढ़े छै खाली सुइया गुटी कर हाँ हम इएह पढ़ने छी चल सुइया गुटी वाला हमरा बीमारी छै कोनो चल तऽ कथी लए के लेगा सुइया के डिब्बा नहि रहौ तऽ साइकोलॉजी असर छै रे साइकोलॉजी असर कोन विभाग के डॉक्टर ले तू पुर्जा कटा लेली सब विभाग बुझै छै हम सब विभाग बुझै छियै अहाँ कहबै खोलि कऽ तब ने हम बुझबै अहाँके ई समस्या यऽ अरे, अंगुरी के अलग डॉक्टर है जे हार्ट के अलग डॉक्टर है जे केस के अलग डॉक्टर है जे हैंड के अलग डॉक्टर है जे मौत के अलग डॉक्टर है जी कोन डॉक्टर लग हाँ तऽ छै अहाँके रोग कोन छी से रोग बतेबै तब ने हम बुझबै ओकर उपचार हमरा बते हेतै कि नहि हेतै करल से हमार अहाँ का सार्वजनिक रोग छियै ई सार्वजनिक रोग तऽ हम पहिले फर्स्ट टाइम सुनलियै रो हेलो हाँ हाँ आबै छै आबै छै राख ने रे डॉक्टर लग छियै भाई तेरी कोन कहाँ डॉक्टर पकड़ा गेली राख आबै छियो फेर डॉक्टर के एहिना बेइज्जती करै छै अखनी अखन तुरंते निकालि तेरह देबै फोन कर दो आइ रहै छै डॉक्टर अहाँके भेल यऽ कथी से तोना कहू नहीं तऽ? बोली ना। बजे के अहाँके एकटा अथी यऽ डिसिप्लिन यऽ डॉक्टर से केना बाजबै के का तो छोड़ दे नहीं डिसिप्लिन तो छोड़ दे। देखा ले ना, देखा ले ना। हमरा घाम पसंद नहीं आगले तो कहै छै घामे घाम छै मुंह पर। एगो बेर डॉक्टर कहै छै जे ओकरा घाम ले कथी ला। घाम तऽ अहाँ समस्या देखेबै तब ना। घाम तऽ घाम तऽ हमहूँ घामै छियै। एक बार चेक कर दियो फेर से, एक बार चेक कर दियो फिर चेक कर अल्लाह ताला लगेबे न करै छै मुँहे से, जेना होय कि एकरा वकील भए गेलै डॉक्टर। शुरू में लगेलू ना अल्लाह। देखा देखा लगा के फिर एबरी चेक से कर सब नीक से नहि कहबै तऽ एतना से। एक बेर दरभंगा गेल रहियै तऽ एतऽ के दैत रहै आयरन आ कहैत रहै बड़ी जोर से साँस फेंकू। चलू चलू चलू, साँस फेंकू, चलू। अरे यार रस। हे तऽ कहलियै ने अहाँ साँस फेंकै लए। रस से करू, रस से। ए, रस से करू की आ फोप काटै भैया छी? रस नीक से करू। करही ना गो। अपने कहै छियै जोर से करै लिअ। सुस्तरी एकदम शान्त से करू, शान्त से, तब ने हम खा पाबै ने। नीक से करही ना गो, की हूँ करै छी तू? अस्थिर से, अस्थिर से। अरे भाई, दे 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 दे। ये आब ने समस्या आला, आब देखा नहीं नीक से। चलो, ओकरा किछो नहि यऽ। नियन कहै छै लीवर के कनि समस्या छै, हम दबाइ दै छियै। डॉक्टर साहब। हँ, बोलू। माछ माछ दूध आरू खेबै कि नहि खेबै? माछ माउस नहि खायब, दूध दही खायब। एते लोग दुनिया में माछ मांस खाय छै किया? आब खाइ छै जे पचबै लए सकै छै। अहाँके अखनी नहि पचबै लए सकबै आ, कनि ना। रे, हमरा लोढ़ी सिलोट पर पीस क दिया माछ मांस, लेकिन माछ मांस हम नहीं छोड़बो। कहैत रहो तहिये तोरा माछ छोड़ दी। मांस जे नहि छोड़बै तऽ अहाँके ई रोग ठीक नहि होयत, हम दबाइ नहि देब हम, से हम पहिले कहि दै छी। माछ मांस एक महीना छोड़ऽ पड़त। आ दूध दही खा सकै छियै, छाली ओल कऽ राखि कऽ दूध दही खा सकै छियै। पानि दिनमे 4 लीटर खा सकै छियै। और 4 लीटर पानी पीबे तो फेर ओकर व्यवस्था होना चाहिए ना। व्यवस्था हम व्यवस्था नहि कथी तऽ लेबै। 10 बार टॉयलेट जायब। कहैत रहियो तोरा है डॉक्टर नहीं आ, तू बाते नहीं बुझे। लिअ। पूरा ई डॉक्टर भेटतो खा के तोरा। दबाइ हम नीक लिख देने छी। ई दबाइ खेबै, अहाँके लीवर सम्बन्धी जते अहाँके पेट सम्बन्धी रोग छै सब ठीक भए जेतै। आ एक महीना तलिक माछ मांस नहि खायब आ दूध दही खायब टाइम टेबुलसँ। बिहान कऽ मॉर्निंग वॉक करब। मॉर्निंग वॉक जाइ छी, अपना पछबरिया खेत जाइए हमर डॉक्टर साहब, पछबरिया खेत तलिक जाइ छी, ओहिना से अहाँके दतमनि तोड़ि जाय, दतमनि करिते आबै। दतमनि आइ काल्हि कोइ नहि करै, आइ काल्हि ब्रुश करै छै। कॉलगेट कीन कऽ ब्रुश करब। यार, कतऽ के डॉक्टर छी? ठीके तऽ कहै छ। दतमनि के आब जमाना जाके गेलै। तोड़ि कानि लै छै तू की कहाँ के ठाइ पता रहै छै। ए, एकरा अहाँ अपना से ध्यान राखब अगर। अब कते दिन के बाद आबऽ पड़तै फेर लगाओ? एक हफ्ता के बाद आयब। आ फेर नहि उड़ि जाय कोनो ताकि हम तोरा एक हफ्ता लागि जाइ छै हमरा। एक हफ्ता नहीं, चल ना 3 महीना पिएबै। 3 महीना पिएबै तऽ फेर यार रोग लए कऽ आयब, हमर दिमाग चाटब एहिठिना आबि कऽ। एक हफ्ता में आयब, फेर हम देखबै, अहाँके चेक करबै केना की छै, तकर बाद फेर दबाइ लिख देबै। दबाइ लिखैके अगर दबाइ लागतै- मरचाइ खेबै कि नहि? मरचाइ के तरुआ हमरा मरचाइ, मरचाइ साफे नहि खायब, मरचाइ साफे नहि खायब। मरचाइ जे कहि दियौ नून पूरा तेल बाड़ी मरचाइ उजाड़ि साफे देने नहि छै। खायब। चल डॉक्टर साहब, आम अचार खेबै कि नहि खेबै? आम के अचार दबाइ खेबै, आमके बाजार फूलि कऽ एते मोटका भए जेबै आम के अचार जे खेबै तऽ। एगो सब बुझै नहि छी तू हैं? बुझली ने, भुर्रा माछ खेतै कि नहि खेतै रे? भुर्रा माछ खेबै? माछ कोनो नहि खाओ एक महीना तली। आ अहाँके देखियौ, ए अहाँ भाइ छियै ओकर ने? हँ, हँ। एकरा कोनो समस्या एहन नहि छै, एकरा खाली शंखा छै, बुझलियै ने? एकरा कनि मनि लीवर के समस्या, हम दबाइ लिख देने छियै। शंखा कि लघु शंखा? नहि नहि नहि, शंका अहाँ अहाँ नहि बुझबै। हम अहाँके अहाँके भाइके समझा दै छी। आ दबाइ खायब, टाइम टेबुलसँ दबाइ खियाब, ओकरा मॉर्निंग वॉक लए जायब, अनि ठीक भए जेतै ओकर सब। हम किछो नहि बुझिए, हिस्टोरी, ज्योग्राफी, साइकोलॉजी भी। देखू रामलाल जी, हम जे समझा देलहुँ से कनि बुझे बुझैके कोशिश करू कि दबाइ एक हफ्ताके छै, रेगुलर खायब, तीन टाइम लिख देने छी, खायब, मॉर्निंग वॉक जायब, सब नीकसँ दबाइ खायब, अनि दूध दही खायब आ माछ मांस साफे नहि खायब। अरे, झड़ा ले गेले रे कोनो जे टॉयलेट। चलो चलो। ल, ल, चल, चल, ले मैडम। बाय। जे जाइ छी, एक हफ्ता के बाद एबै तऽ। ल, ल, ल। ले, ओकरा समझा देबै जाके, चलो मैडम। उफ, केन केना चलाबै छै, दिमाग खराब भए जाइ छै बाप। दुनियामे लोगो के कते प्रकारके छै ने।